तऽ एमरी केकरा वोट देब? केकरा वोट देबही से बढ़िया आदमी जे काम करतै तकरे ने देबही वोट। हाँ। तो उम्हर को ओकरो राम सेवक बोला ना तू नहीं सब। तो ठीक है कि नहीं, जे बढ़िया काम करते, विकास करते, जे विकास करते तकरा वोट तकरे देबै। वोट। हाँ हाँ, विकास जे जेना करतै जे तकरे विकास दिअ। करतै तकरा वोट देबै। ई नेता, हाँ, जे जे विकास बढ़िया नहि नेता करतै, है विकास तकरे केना देबै? विकास केना देबै वोट? विकास देखेतै तकरा सबके तकरा देबै देबै हम तऽ वोट। तऽ हिनका सबके था हेतै ने जे कोन अपना गाँवके लागी सही नेता हेतै नहि हेतै। सही नेता सब तऽ कहै हम सहिए छी। आ ई बाबूजी घुसखोर नेता सबके वोट दै के नहि छै से उएह कहि तऽ। देलियै पहिले। हँ। घुसखोर सबके नहि। आब जे सब जीत के जाइ है काम करतै तब ने, तब ने। आ अखनी तऽ केकरा बुझियै से मतलब कि जे बढ़िया करत नेता कि नहि है। कर, बढ़िया बढ़िया नेता है नेता कि है। की है। ओहो बाजी जे एहन के जितबऽ पड़लै ने हाँ से एकटा कोनो दलान उलान हाँ बना देबऽ पड़तै। दलान बना देते, जनता एहिमे रहते। बियाह शादी में तऽ दिक्कते होए, स्कूल में रहऽ पड़ी तऽ कनी दिक्कते। दिक्कत स्कूल दिक्कत भऽ जाइ है। स्कूल वाला नहीं दिए चाहैत रहे, ओहि दुआरे सार्वजनिक जे दलान बनि जेतै तऽ ठीके रहतै गाँव में। हाँ। एहि बाजी नीके आदमी के वोट देबै। आइ हम काका कथी के पंचायती कर छ तू सब? वोट वोट आदमी मांगे ला आबे, आ फेर के है नीमन नहीं है नीमन, जे हमरा सब एकटा दलान तलान बना देते ने बढ़िया दलान के लेल। हाँ ठीके कर, अभी तऽ खेले वोट के देबै लिए ने। अहूँ बैस रहब तऽ ठीके रहतै। ये साइडे में छी। नेताजी काका गोर लगै छियै। आ गोर लगै छी हम। नीके रह। कहलियै एहि बेर केना की विचार है? एहि बेर तऽ हम तऽ कहै छी जे है से वोट हमरा दिअ, सब आदमी मिलके जिताउ। देखियौ नेताजी, अपना सबके इंतजार काका सब करै छै। हाँ इएह बात। बड़ी देर से हमसब बैसल छी अही आ नहि, ओहू गाँवमे चलि गेल छलियै, बैठार छली छोट मोट, नेताजी कहलकै चल वही तऽ चलि गेलियै। हमरा सबके जे बढ़िया काम कर देतै ओकरे में हम सब या कुर्सी बैठू बैठू बैठू। पहिने तऽ बैठू। आ सुनू, हमरा बुझाइया नेताजी जकाँ ईमानदार नेता, ओना तऽ सब कहै छी कि हम ईमानदार छी, हम ईमानदार छी, हम ई कऽ देब ऊ कऽ देब, मुदा इनका जकाँ हम ईमानदार कतौ नहि देखलियै। की नेताजी? सही बात से है कि तऽ एहन बात तऽ बहुत नेता सब नेता उहे कहै, जेकरा वोट लेबऽ के रहै तऽ कहि दै, आ जब जीत जाय तऽ घुसक राम भऽ जाइ है। जहाँ जीत गेल तहाँ कतऽ ने कतऽ है, कतऽ नहि है, तऽ गामो में नहि घुरि के। हम ओहन नेता नहि छी। एहि बेर अहाँ सब वोट दऽ कऽ जिता कऽ तऽ देखियौ एक बेर हमरा। एक बेरी एहि साल हम अहाँ आरके सुनै छी ने, हाँ। विकास देखै छियै कि कते काम अहाँ करै छी से। हाँ तऽ एक बेर मौका दियौ, तकर बाद देखियौ काम। अरे तऽ से तऽ कहबे करिए नेताजी, अहूँ की ना तऽ अपने सबके की कोनो है मांग तऽ कहियौ नेताजी। नेताजी हाँ हाय एकदम मांग मांग है, अथी धर्मशाला बना देते ने, बर बरियाती आवे है बैठे उठे ला दिक्कत भऽ जाइ है। मात्र धर्मशाले? हाँ। नेताजी हाँ। एके गो धर्मशाला कहै छी। पोखरि एगो चारू कदम महार के हाँ। सब महारो बनाबै छी पोखरि के। देखै छी सस्ते नहाय सोनाय ला। देखै तऽ केहन है। यौ नेताजी, रास्ता अपने वचनबद्ध होइयौ इनका सब ला, आ जे है से कहियौ। वचनबद्धे वचनबद्ध छियै। जितला के बाद जे है ने, हम अहाँके कहलियै सामूहिक धर्मशाला हुअके चाही ने, ताकि गाँव समाज में बाराती अबै है ओकरा सबके रहै के लेल ई सब। नेताजी एहने हिसाबके वचनबद्ध हो जे पूरा करू तऽ ई गाँव बड़ खराब है, सार बादमे खिहार खिहार के मारत आ हमरो न छोड़त, बुझली ने? हिसाबे से कहियौ, झूठ फूस के कहियौ ने। हाँ खाली तऽ अहाँके जीते के ने यौ आँय? कहियौ कहियौ। तऽ ओ धर्मशालो अहाँके बना देब, आ पोखरी कहलियै बाबा पोखरी महार चारू साइड, हाँ चलू ओहो कऽ देबै। यौ नेताजी, एगो युवा सबके लागि खेलक लागि फील्ड के जे व्यवस्था कऽ देतियै ने तऽ ठीक रहितै के। अहाँ सब क्रिकेट खेलै छी कि फुटबॉल? हम सब क्रिकेट खेलै छी ओना। क्रिकेट खेलै छियै तऽ फील्ड अहाँके भऽ जेतै, आ ओकर बाद क्रिकेट के लेल जे किट होइ छै ने, पूरा किट जे है से प्रत्येक साल एक एकटा के किट अहाँके खरीद कऽ हम देब। 2-4 लाख के टूर्नामेंट सब करबऽ के लागि। ओहि सब ले दू तऽ छोट मोट बात है। तो नेताजी दोसरो गाँव में जाय के है, हाँ। कहियो ने इनका सबके कथी तऽ करू। कहलियै ने कि धर्मशाला भइए जायत, आ पोखरी के जे है से मतलब महार भइए जायत, हाँ। आ युवा सबके लेल जे है ने फील्ड आ क्रिकेट खेले के जे किट होइ छै उ सारा किट मतलब साल में तब की केना? हाँ हाँ, हम सब पूरा समाज वोट दऽ देब अहाँ सबके। देत। चलू ठीक छै, इएह उम्मीद छल अहाँ सबसँ हमरा। हमरा सबसँ निढुक रहू, हम सबको मिल कऽ अहीं के देब। हाँ चलू ठीक छै, तऽ चलबै आब। कनी एहनो है कि कहि देली आ बस नहि देली। बिसरि गेली सेहो नहि। तेहन नेता हम नहि छी, हम जे कहै छियै ओ वादा पूरा करै छियै। ठीके छै, ठीके छै, समय एतै देखबे करबै। हँ, ठीक छै, अहाँके वोट चलै छी, हम दैये प्रणाम सबके करके। प्रणाम प्रणाम। चल। है जे किस्म से ई प्रधान बदलक विकास कर द करते भी जाए अल्लाह हाँ, जीते जीते भा नहीं छंद लागे हमरा बुझाय आय बाजी दलान सलान बने जते। बने जते। आइयो नेताजी, अब तो सब चीज भ गेलै। कहलियै 30 25-30 लाख रुपया दीदी हमें अपनो कनिया के किनका नाम कोनो अथी में लिखवा के ओकरा जे कोनो चीज में सेटल करवा दीदी तो पर मेहरबानी होती नेताजी। स्कूल में सेटल करवा दिए? बाप, स्कूल में जे करा दीदी नेताजी तो बाप रे हमरा तो पूरे हमर खानदान के लाइफे चेंज हो जाई। ले ना उ तो तोहर फाइनल हो। आँय? तोरा ला हमरा सोचा प्रणाम नेताजी, प्रणाम। आ प्रणाम प्रणाम, बैठू। कहलियै जे अहाँ जे जे प्रणाम। आ, प्रणाम, बैठू। जे चीज के यहाँ सब जो वादा कैले रही हाँ। हम सब तो अपन वादा पूरा कर देली, आ आब अहूँ अपन वादा पूरा करती तो नीके रहती ना। तऽ हम कथी के वादा केने रही? कहले नहीं रही जे अथी सार्वजनिक दलान बना दे के लेल आ पोखरी पर महार धऽ देबे के लेल। है, छोटे मुँह बड़ी बात, कौन पोखरी पर दलाना कौन अथी बैठ नेताजी कथी बजिए? गमे उंटले फटकारै छी। है, जोर से बोलबे। तखन में तो यहाँ वादा कैली जे हम बनाइए देब। हाँ। और युवा सब के लागी फील्ड से कथी कथी तुम सब कहले रही, लेकिन अखन कहै छी है, ना। अहाँ जोर से बजबे नेताजी ला। कौन वादा, कौन फील्ड, कौन भाग भाग अहूँ तो रही। भागबे कि ना? अरे निकलो बैठ। गमे ए, भगा नहीं का सके कतऽ से चले लोग के सब। जाहि दिन में वोट छलै ग ओहि दिन में गेन हाथ पैर जोड़ के वोट मांगे लेल छलिए, आइ हमरे आर के फटकारै छी। है, ज्यादा जे बोलब ना धक्का मार के पप्पन धक्का मार के पप्पन भगा भगा नहीं का सके। अखन जे इज्जत पहिले छी हमरे सबके। हां है, आ, देखबै। हमरे आर के वजह से कुर्सी या कहि जाइ छी कुर्सी आ फुर्सी के बात नहीं करू, नेताजी के बात के कोन वैल्यू। समय बीतल सब चीज बीतल, वादा तोदा कुछ नहीं केने रहे। निकलो यहाँ से। अच्छा ठीक है, उ ठीक तो है, अहाँ सबके समय है, फेर जाओ। चलू चलू समय बता पे रुको। चले कि ना? दिमाग खराब कर क्यों नहीं नेताजी यो सर, हम अपने के पूछै छी ओना जे विकास करैत रही नेताजी तऽ एको गो रुपया के भी तऽ ईंटा ईंटा रुपया के गप छोड़ न, हमरा अपनो संपत्ति बिका आ नहीं नहीं जते वादा केली ओते हम हम पूरा जे कर। जीतली अहाँ के जे जीतैली अहाँ के सब जे झूठ फूस बोल के जे वोट लेली तऽ अपना जेबी भरे लागी उहे गांव के विकास करे लागी सकबै? कतऽ से सकबै? बेवकूफ औरत सब नहीं तर। हमरा अपना जे है से मतलब घर तर बनाबे के संपत्ति बनाबे के हम ओकरे सबके हती देखैत नेताजी छियै। अपनहु हाँ। के स्नान करे के हती कल जाओ, हम अबै छी फेरो बेरिया में जाय के है भैया। ठीक है, आ जो हम नहा सुना के खाना उना खा के जे कते देर से ऐसे तैयारी छियै। आई छोड़ा से गरुआ गेल त ई कोन खेनाइ खाए थाहे न लगे। कखनी औते जाय के छलै कनि ओहि टोल पर दस्तखत कराबऽ के छलै। आब नेताजी छियै? हां एला हां नेताजी ए आइए बैसल छी। कतऽ तक टाइम तू लगा देलही? नेताजी चलि गेल छलै किनका भैंसी के पानी पीबे, ओ घरो के काम किनका करे पड़ी ना तऽ भैंसी के चलि गेल छलै नबाब, आब किनका चराओ उरा देलियै। अथी कहू ना कोन काज है? कनि टोला पर जाकर सबसे दस्तखत करबी के है ना। दस्तखत? हाँ। कोन बजट के यौ? उ सामाजिक काम जे है ने से भेल लेकिन नहीं ए भेल। हे बुझ गेली न तऽ उ सामाजिक मुद्दा वाला जे रहै सार्वजनिक मुद्दा वाला ओ जे उ हाँ हाँ ओकरे दिन उ बजट के साइन अभी नहीं भेलै जनता सब साइन नहीं भेलै यार रुपया उ 3 नंबर वार्ड वाला सबसे साइन नहीं भेलै नहीं भेलै तो ओकरे सबके से साइन कराबे के है आ ओकरा ऐसे मतलब पास करबाबऽ पड़तै ने। तो चलो ना अरे बाप चुटकी के है तऽ चल। कहली काका आइ बाजी अपना से तऽ फेरो ठका गेलियै वोट दऽ कऽ। हाँ तब उ नेता आब नहि औतै फेर सरिया कऽ से अखन। हम दुनू कोई मिल कऽ गेल छली ओकरे घर पर बुझलियै? नेता के घर है? हाँ। जहिने उ बोलल छलै ग तहिने बात से मुकरि गेलै। मुकरि गेलै। हम कहली जे कहले रही जे वादा जे अथी सब बना दे जे बना दियौ तऽ कहलकै जे वादा कैले रही नेता जे जीतलै भूलि गेलै। हाँ कोन नेता आइ तक करलकै य से कहि कऽ कहै छलै। तऽ ओहि पर तऽ कोनो अपना सबके अथी तऽ उठाबऽ पड़तै ना। तऽ ने सोचऽ पड़तै ना। सोचऽ पड़तै कोनो बात। सोचऽ पड़तै, सोचऽ पड़तै। हमरा विचार से उ ओकरा कतौ देखै छी तऽ ओकरा अथी कर कार्रवाई करऽ पड़लै। हाँ हाँ। गई छलै हे आ फेर बाद में जे कहै कि नहि बरू दे दे। विश्वास या हां काका गोर लगै छियै? गोर लगै छी कथी? कथी? नेताजी के किनका साइन करे के अपने सब आदमी आइए इकट्ठा साइन कऽ दहो काका। कथी के साइन? कथी के साइन? केहन साइन? ई कहियो नेताजी अपने। तोरा नहीं मालूम है? अपने कहियो ना। अथी गांव समाज में जे विकास के लिए ने ओहि के लेल कहलकै सार्वजनिक दस्तखत चाहिए। तऽ हमरा गांव में कथी के विकास अहाँ कऽ देली? जे साइन करबैले कथी तू विकास है, करतै देखी आँय? कोई में ढेरे बारी ने होतै। कहिया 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 केहन विकास? कहिया कोन विकास करतै? भए गेलै न तऽ चटनी बना उ सार दितियै नेता वोट मांगे ले आब वोट मांगनाइ के हाँ। वोट मांगनाइ नेता एबे बना नहि के बिसरा करतै जेतै उ। उ तऽ वोटे मांगे कि नेता बना के बिसरा जेतै सार के बाऊ नहीं मरियो कि हम नेता बनते हाँ, कहियो। नेता बनै के नामे नहि रहलै ओकरा जा।